हाय मिथिलावासी, अहाँ सबके गजब और नजारा अहाँ सब देख रहल छी मैया विषहरा स्थान नरमा के, जे काफी अपना आप में एकटा प्राचीन भव्य मंदिर सुंदर छथि, जे अहाँ सब एक बेर जरूर दर्शन करे ले जाउत। और भक्ति के तऽ पूरा जे छै से प्रभाव देख रहल छी अपने सब, जे काफी ज्यादा मतलब उम्दा कहि सकै छियै, काफी ज्यादा फेमस छै। और ई पूजा पाठ छै ने बहुत ज्यादा फेमस छै, तऽ अहाँ सबके देखैके लेल भेट जायत, जे अपने सबके जरूर सुन्दर लागत। घनश्यामपुर रसियारी पात जे यऽ ओतऽसँ एगो बालू डिपो छै, ठीक छै। आओर बालू डिपोसँ एकटा मतलब कहियो ने खेत वाला रास्ता गेल छै, वएह रास्तासँ अहाँ दर्शन कऽ सकै छी, देख सकै छी बातके पूरा डिटेल यऽ। आओर ई एकेटा आड़ि आड़िके सीधा पकड़ने चलि जेबै ने तऽ ओ सीधा मैयाके दरबारमे पहुँचा देता, ठीक छै। आओर अहाँ सबके जानकारी जतऽ तक हमरा भेटल, सुनलहुँ आओर देखलहुँ जाकऽ, तऽ मोन गदगद भऽ गेल, ठीक छै। आओर अहूँ सब देखबै, अहाँ सबके ओ चीज वीडियोके अन्त तक देखी। देखियौ नॉर्मल हइ की छै, अहूँ जाइ छी दर्शन करै लए, सोचियौ कि यार ओतऽसँ ओ चीजके लोगोके साथ शेयर करियौ, अगर मतलब शेयर कऽ सकै छी, ठीक छै। इएह हमर सोच रहैए कि जे भी बाहरवासी छथि, अगर हम गाँवमे छी, अगर हमरा ई चीज पता छै तऽ बनाके हुनका सबके हम देखा दै छी, ठीक छै। आओर भऽ सकैए बहुत लोकके नीको लागै छै, बहुत लोकके नहियो नीक लागै छै, ठीक छै। तऽ ताहि लऽ कऽ तऽ हमरा ई आशा रहैए कि बहुत लोकके नीको नीको नीके लागै छै, तऽ ताहि लए कऽ कि गाँवके ताजा ताजा देखलक तऽ मोन भेल कि नहि यार हमरो मिथिलामे किछु छै, ग्लोरी छै। तऽ ओ चीज अहाँके एहि वीडियोमे भेटत, ठीक छै। आओर भक्तिके एगो सुगम मार्ग जे कहै छियै ने, सचमे भक्ति नामके एकटा कर्मभूमि होइ छै, जे अहाँके देखैके भेटत, ठीक छै। आओर देख सकै छियै नवका पोखरि बनि रहल छै। हम बिल्कुल मन्दिरके समीप आबि चुकल छी, मन्दिरके सदृश वर्णन केलहुँ हँ। आओर ठीक छै, ई रास्ता देखै छी, इएह रास्तासँ मतलब आबै छै यू टर्न लऽ कऽ बालू डिप्पोके सामनेसँ, ठीक छै। आओर मन्दिरके ई गेट देख रहल छियै जे एकटा पहचानके रूपमे अहाँके नारियल गाछ एतऽ भेट जायत। मैयाके मन्दिरके प्राङ्गणमे नारियल गाछ छै, ठीक छै। ओ अहाँके एकटा पहचान भऽ गेल। आओर काफी भव्य पुरान चीज छै। देखियौ हमरा तऽ बहुत कम जानकारी भेटल, सुनलहुँ तऽ। आओर अहाँ जे जाकऽ देखबै ने, सचमुचमे भक्तिके बहुत बड़ा एतऽ एकटा कहि सकै छियै जे व्यवस्थित रूप छै। आओर ई पहचान भेलै मन्दिरके, ठीक छै। ओकर बगलमे एगो नवका पोखरि सेहो बनि रहल छलै, जे दृश्य अहाँ सब देख रहल छी। आओर मन्दिरके प्राङ्गणो बहुत साफ सुथरा छै। आओर एतऽ दानोवीर कर्ण सब बहुत छथिन, केओ केओ तऽ 51,000 21,000 एना एना दान केने छथिन, ओहो लिस्ट शायद। चलू अहाँ आगाँ देखबै छी। आओर ई मन्दिरके प्राङ्गण भऽ गेलै, जे पहिले प्राङ्गणसँ स्टार्ट करी, लेकिन एतऽ शायद वीडियो बनेनाइ मुश्किल छलै कि हुनकर आदेश रहै कि नहि बनैयौ, ठीक छै। तखनो हम सोचलहुँ नहि, चलू अहाँ सबके साथ शेयर कऽ दी आओर बना दी। देखियौ ई अहाँके पहिले कोनो दानवला लिस्ट छियै, देख सकै छियै 51,000, 21,000, 5,000, जकरा जे सामर्थ्य छलै ओहि हिसाबसँ दान पुण्य केने छथि। आओर भी देख लियौ, ई मन्दिरके आगाँके गेट छियै। देखियौ दूगो रास्ता छै, नरमो बाटे अहाँ आबि सकै छी। ई आगाँ जे देखै छियै ओ नरमेके रोडसँ छै। आओर ई अहाँके जे घनश्यामवला रास्ता छै, ओहोसँ अहाँ एहि बाध बाटे आबि सकै छी, ठीक छै। आओर काफी पहिले जङ्गल रहै, सुनै छियै कि एतऽ काफी जङ्गल रहै, जे एखन तक जङ्गल छै। मन्दिरके अलावा एखनो भी घर ओतऽ नहि भेटत, आसपासमे सबटा जङ्गले छै, बाँस काठ जे भी कहै छै ने अपना मिथिलामे एकटा जङ्गल रूपमे, तऽ से छै। आओर चलू मन्दिरके अन्दरो देखियौ। एखन तऽ पुजारी नहि आयल छलै, तऽ हमसब सबेर कनि आबि गेल रहियै, हम आ माँ छलहुँ, ठीक छै। आओर देख सकै छियै जे काफी मन्दिर सुन्दर छै, नीचाँमे टाइल्स वाइल्स लागल छै, जे काफी दानवीर पहिले कहै छथिन, दानवीर कर्ण सब छै एतऽ, जे बहुत दानी केने छथि। बहुत लोकके आशा रहै छै जे नहि हम दान करी, ठीक छै। आओर ई काफी हमरा भव्य लागल आओर सुन्दर लागल, आओर अहाँ सबके सुन्दर लगतै। वीडियोके एंड मिस नहि करबै। जे अहाँ देखियौ हइ की छै ने, तऽ हमर मोनमे ई सदैव क्वेश्चन चलैत रहैए कि अगर जे स्थानपर हम जइयै, ओहि स्थानके किछु बाजैके प्रैक्टिसो कऽ लै छियै आओर अहाँ सबके देखा भी दै छियै। तऽ भऽ सकै छै, त्रुटि तऽ हर इंसानमे छै ने, हमरोमे त्रुटि हेतै। बहुत चीजके अहाँ अपना भाषामे समझै लए चाहबै तऽ ओकरा नहि समझा पेबै, बट तखनो हम किछु ने किछु अपन प्रैक्टिस करै छियै, लेकिन रिस्पॉन्स अहाँ सब बढ़िआँ दै छियै, ठीक छै। आओर हम बता दी कि मन्दिरके विशेषता काफी छै कि अगर अपना मोनमे कोनो चीज धारणा कऽ के एबै ने तऽ पक्का भेटत। एहि चीजके पुजारी कहलखिन जे अहाँ जे मन्दिरपर एबै ने तऽ ई अहाँके आशा जरूर पूर्ण हैत, लेकिन हँ दिलके साफ कऽ कऽ अबियौ। ई देख सकै छी, इएह पहिले ईश्वर बाबा रहैत छलखिन, जे पीपरके पेड़ छलनि एतऽ हिनका, तऽ ताहि लए कऽ तऽ हम बहुत लॉन्ग वीडियो नहि करैत वीडियोके थोड़ा छोट कऽ कऽ देखियौ किछु बतेनाइयो छलै आ देखेनाइयो छलै। आओर ई देख सकै छियै एतऽ पुजारी आबि गेल छलखिन जे साफ सफाइमे लागल छथिन आओर पहिले मैयाके साफ सफाइ होइ छै आओर ओहिके बाद पूजा। पूजाके कहलखिन वीडियो नहि बनबै लए, तखनो हम देखियौ अहाँ सबके देखबैके लेल कहलियै नहि बाबा। बाबाके पुछलियनि कि बाबा बना सकै छियै? तऽ कहलखिन हँ हँ, एखन साफ सफाइ होइ छै, साफ सफाइके बाद अहाँ बना सकै छी। कहलियै ठीक छै, लेकिन एतऽ मना शायद छै, कन्फर्म नहि कहि सकै छी, लेकिन मना छै एतऽ कि वीडियो अहाँ नहि बना सकै, ठीक छै। तऽ हम तऽ कोशिश केलियै कि नहि, हम देखलियै जे चीज तऽ ओ चीज अपना जे भी लोक छै हमरासँ जुड़ल छै, यूट्यूब चैनलसँ देखै छै, अपन हमर फेसबुक पेजसँ देखै छै, भऽ सकै छै बहुत एहन चीज छै अहाँके चाइल्डहुडवला अहाँके देखैके भेटैत हैत। तऽ भाइ बचपना अहाँ सबके देख केना भुला सकै छी? ताहि लए कऽ जे छै ने जे काफी हमरा तऽ सुन्दर लागैए ई चीज करैमे। बहुत लोकके तऽ देखियौ काम करबै ने तऽ एक दिन अच्छो होइ छै, एक दिन बुरो होइ छै। ताहि लए कऽ अहाँ घबरायके नहि छै कोनो भी चीजमे, विश्वास रखियौ एक दिन एक दिन अहाँके काम सफल हेबे करतै, ठीक छै। आओर देख सकै छियै पुजारी आबि चुकल छथिन। मुख्यमे मेन पुजारी छथिन जिनकर नाम हमरा नाम नहि, ओ नहि आयल छलखिन, हुनका शायद ओहि दिन कोनो काम रहै घरपर, ठीक छै। तऽ तीन पुजारी आयल छलखिन जे देख सकै छियै मैयाके गहबरमे अड़हुल फूलके सजायल जाइ छै। आओर ई हमर माँ छथि जे देख सकै छियै अन्दर पूजा करैके अलाउ नहि छै, तऽ अहाँ गेटपर जल ढारि लिअ, ठीक छै। आओर ओहिमे कोनो रोक नहि छै। तऽ हम कहलियै ठीक छै। तऽ माँ देख सकै छै पूजा कऽ रहल यऽ। आओर ओ बतेलखिन कि नहि, एहि मुँहे नहि बैसल जाइ छै, किएकि मैयाके गेट छोड़िकऽ बैठियौ ने पूजा कलामे साफ साफ अहाँके देखा जाइ छै। आओर अजीब चीज अहाँके ई आयत, नहि हवा छलै नहि पंखा छलै। आओर आगाँके वीडियोमे अहाँके मोर जे होइए ओ सबसँ खास पॉइंट छै। मोर अहाँके ऑटोमेटिक देख सकै छियै कि मोर ऑटोमेटिक हवामे चारू साइड घूमैत रहै छै। नहि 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 ओहि टाइममे हवा छलै, नहि पंखा छलै, ओहिके बावजूद भी मोर एतऽ ने अहाँ काफी अपने आप मतलब एकटा शक्तिके देखियौ केना शक्तिके अहाँ मानबै, शक्ति छै तऽ किछु ने किछु हर जगह प्रूवेंट छै। जेनाकि दुर्गा पूजामे अहाँ सब जानैत हेबै कि बिना छागरके मूड़ी तुललासँ बलि प्रदान नहि होइ छै, ओहिना सेम टू सेम मोरवला कहानी छै। देख सकै छियै जे पुजारी सब काफी देखियौ भक्ति एगो एहन पहिले के रस छै ने जे हर चीज अहाँके देत आओर हर चीज अहाँके मोन श्रद्धा पूरा करत। आओर ई देख सकै छियै मोरके साक्षात अहाँके पहिले कहलहुँ ने, देखियौ साक्षात भगवती घूमि रहल छथिन। ई सबसँ बड़का पॉइंट छै एतुका। नहि पंखा रहै आ नहि एहिमे हवा छलै, आओर फिर भी तब तक नहि हिललै जब तक पूजा नहि भेलै। तऽ पूजाके बाद फेर बन्द भऽ गेलै आ पूजा तक ओ एनाही चारू साइड घूमिते रहलै। ई सबसँ बड़का शक्ति छै एतुका, सबसँ बड़का शक्ति जे कहि सकै छियै ने ई छथिन जे मैया चारू साइड घूमै छथिन। बाबा बिसरि अहाँके कोनो भी काममे त्रुटि होइए, दिक्कत होइए, तऽ बाबाके स्थान जाउ आओर पूर्ण मोनसँ जइयौ, अहाँके ओ काम निश्चित रूपसँ हेतै, निश्चित रूपसँ होइ छै। आओर जे भी अहाँ प्रैक्टिस जे मोनमे लऽ कऽ जेबै ने ओ निश्चित रूपसँ होइ छै। आ देख सकै छियै अहाँके हम जे बतायब ने ओहिसँ बेसी अहाँ देखै छी, अहाँ सबके झूठ लागैत हैत। कोनो एडिट फोटो नहि छै, अहाँ रियल रियल छै, कोनो एडिट नहि, अहाँके देख सकै छियै। आओर नहि ओतऽ बिजली रहै आओर नहि कोनो पंखा लागल रहै, ओहिके बावजूद जब तक पुजारी पूजा केलखिन तब तक हिललै, फेर फेर हिलनाइ बन्द भऽ गेलै। आओर पंखो चलतै बाद एक बेर अहाँके ओ दृश्य हिलैके नाम नहि लेलकै, ठीक छै। ई सबसँ बड़का एतऽ गूढ़ रहस्य, मतलब हमसब सुनने छलियै कि एना होइ छै रियलमे, आओर ओहि दिन रियल जाकऽ देखलियै तऽ मोनमे सचमे भक्तिमे बहुत पावर छै आओर भक्ति हर इंसान करैके चाही, ठीक छै। आओर देख सकै छियै पूजा जे कहलहुँ ने, तऽ हमरा खाली वएह मोन हुए कि वएह वीडियो रिकॉर्ड कए कऽ लोकके देखैयै कि नहि भक्तिमे पावर छै, ठीक छै। आओर देख सकै छियै जे अहाँ पूजा तऽ काफी आधा एक घण्टा चललै, लेकिन हम वीडियोके शॉर्ट करैके लेल सोचलियै नहि एते लॉन्ग वीडियो नहि बनाबी, अहाँके विशेषता बता दी जे हमरा सुनलियै आओर जे देखलियै, ठीक छै। तऽ आओर एतऽ देख सकै हमर पूजाके बारी एलै तऽ माँ कहली वीडियो मोबाइल पकड़, हमहूँ एगो मैयाके पूजा कऽ ली। जे जे मोनमे अवधारणा कऽ कऽ लऽ कऽ एबै ने अहाँके अवश्य पूरत, एहि चीजके अहाँ गारंटी लिख कऽ लऽ लिअ। आओर अहाँ जइयौ ओहि स्थानपर अहाँके पता लागत नहि कि हम कतहु स्थान एलियै हँ। काफी लम्बा चौड़ा 10-20 बीघामे नहि छै, लेकिन छै 2-4 कट्ठामे, लेकिन अजीबसँ छै। अहाँके लागत ने कि नहि सचमे भक्तिके प्रभाव छै। आओर तऽ मोनमे अवधारणा कऽ लियौ, पूजा पाठ करियौ, ठीक छै। आओर कोनो अहाँके समस्या कोनो जीवनमे कोनो तरहके त्रुटि नहि हैत, एहि चीजके देखियौ, हम फुल्ली गारंटी तऽ नहि कहि सकै, लेकिन सुनलियै आओर देखै छी ओहि चीजके, ओहि आधारपर अहाँके सबके हम बतबै छी, ठीक छै। आओर पण्डितो कहलखिन, किएकि अहाँके अगर देखैके हैत ने, स्पेशलिस्ट होइ छै संडे। संडेके अहाँ जइयौ ने, नॉर्मल भीड़मे अहाँके 100-200 आदमी एतऽ भेट जायत रोजके, जे आशा विश्वास जे डालीके नामसँ प्रसिद्ध छै। तऽ डाली लगैयौ आ डालीमे अहाँके मेन मैयाके जे छै ने डालिए छनि। आओर दुर्गा पूजामे तऽ काफी ई अथी रहै छथिन, हिनकर जे साधना छै ने, ओ काफी प्रसिद्धि छै एतऽ। आओर गाँवो समाज कहबै ने, तऽ गाँवो समाज एतऽ बहुत जादा सहयोग करै छै। आओर नरमाके लोक तऽ बुझिते छियै, काफी जादा हुनका लेल एकटा गर्वके बात छै। जहिना कसरन बाबा शम्भू छथिन, शम्भू बाबा छथिन ने, तहिना एतऽ नरमामे ई मन्दिर काफी जादा फेमस छै। हम तऽ छोट छिन जानकारी अहाँके देलहुँ। ओहि गाँवके जे आदमी सब छै ने, ओहि आदमी सबसँ पुछबै तऽ हुनकर सबके मनोकामना किया नहि आरामसँ पूरा भऽ जाइ छै, ठीक छै। आओर बाहरियोके पूरा भऽ जाइ छै। तऽ अहूँ अगर गाँवमे छी, मिथिलामे छी, अगर वीडियो देखै छी कतहुसँ, जरूर एगो विजिट करी। अहाँके मोनमे देखियौ, भऽ सकैए हम बहुत बात एहिमे झूठो बाजि देने हैब। ओहि चीजके जब तक अहाँ स्थानपर नहि जेबै तब अरे तहन हमर ई वीडियोके मिलेबै ने, तऽ लागत नहि सच कहलकै ओहि दिन। हम तऽ सुनने छलियै एतेक दिन जे मैया एहन छथिन जे फेमस छथिन, लेकिन हम ओहि दिन गेलियै ने, तऽ हमरा तऽ अनुभूति भेल कि अहूँ सबके साथ शेयर करी वीडियो। आओर वीडियोके रिस्पॉन्स अहाँ सबके हाथमे छै। आओर भऽ सकै छै कि बहुत लोकके नहियो नीक लागैत हेतै कि की बतबै छै, की नीड छै। हमर नीड ई यऽ कि अहाँ अगर बाहर बैठल छी, भऽ सकै पेटके मजबूरी होइ छै आदमी कमाइके लेल, ठीक छै। आओर हम अहूँ बनाकऽ डालि सकै छी। अहाँ जे स्थानपर छी ने, अहूँ ओतऽसँ ओ चीज शेयर कऽ सकै छी, किएकि आइ काल्हि युग भऽ गेलै ऑनलाइनके, ठीक छै। आओर अहूँ ओहि चीजके बता सकै छी, जे अहाँ बुझै छियै ने, बता सकै छियै आरामसँ, कोनो दिक्कत नहि छै। आओर मिथिलाके तऽ, हम तऽ मिथिलाके मिट्टी छै, तऽ मिथिलाके जे चीज छै, हमरा तऽ आओर बतबैमे बढ़िआँ लागैए। आओर अपना आपके गर्वो फील होइए कि नहि, हमरा गाँवसँ मात्र 1 किलोमीटरके 1-2 किलोमीटरके दूरीपर छै, जे काफी हमरा सबके अनुभूति होइत रहैए। आ मोनमे ई होइत रहैए ना, छियै तऽ हमरे एरियाके छियै ने, बहुत बढ़िआँ लागैए। आओर लोकके बतेबै तऽ लोक एथिन। ई वीडियो देखि कऽ, देखलाके बाद अहाँ सब जरूर आउ, जरूर देखियौ, विजिट करियौ। कोनो फी या कोनो अथी नहि छै, मतलब एको पैसा नहि माँगै छथिन, एक पैसा अहाँके नहि माँगता एतऽ, से रूल छै। कोनो बहुत बहुत मन्दिरमे इहो रहै छै, डोनेशन अपना मोनसँ करियौ। एतऽ से सब कोनो नहि छै। एतऽ देखै छियै आरती, हँ, दूगो ओहि दिन छथिन। शनि दिन छलै तऽ ठीक छै, आ रविमे बाबा मेन पुजारी छलनि, हुनका छुतका छलनि। आओर एतऽ डाली देखै छियै, पहिले कहलहुँ ने कि डाली लागै छै। आओर एतऽ पूजाके लास्ट छै, आब आरती हेतै आ सङ्गे सङ्ग डाली लागै छै, ठीक छै। अपन अहाँके अर्जी छी, मोनमे राखि कऽ ओ चीजके अहाँके ने देखबैके रहै छै। अहाँ जे भी मोनमे अवधारणा लऽ कऽ एबै ने, अहाँके हर ओ मन पूरा भऽ जायत। तऽ एहि लए कऽ एक बेर जरूर विजिट करी। वीडियो अगर देखै छी ने, तऽ एक बेर जरूर आबि कऽ देखियै स्थानके। आओर ई वीडियोके देखियौ, मकसद ई छै कि अहाँ बाहर बैठल छी, अहाँके खुश केनाइ, ठीक छै। आओर हम अगर देखलहुँ तऽ अहूँ देख लेलियै, तऽ अहाँके तऽ आओर बेसी। देखियौ, वीडियोमे इहो काल्पनिको बनै छै आओर रियलो बनै छै। तऽ वीडियो फिलहाल अहाँ सब सोचैत हेबै काल्पनिके छै, ठीक छै, लेकिन नहि, एहन कोनो बात नहि छै। ग्राउंड लेवल जेबै ने, तऽ अहाँके ई रियलिटीक जरूर पता लागि जायत। हमरा तऽ लागि गेल पता। तऽ वीडियो केहन लागल जे एक बेर रिस्पॉन्स जरूर करब, कमेंट बॉक्समे बतायब आओर एक बेर विजिट करब, ठीक छै। हम बेसी एहि तरह अगर छी, मिथिलामे आयल छी, हम दूर देशके नहि कहब, लेकिन मिथिलाके लोग अगर ई वीडियो देखै छियै ने, तऽ एक बेर जरूर जाकऽ ने विजिट करू आओर बहुत सुन्दर लागत, मोनके भाबि जायत। तऽ वीडियोके रिस्पॉन्स अहाँ सबके हाथमे छै, चैनलके रिस्पॉन्स अहाँ सबके हाथमे छै, तऽ सपोर्ट करियौ। आओर जतऽ भी हमरा एहन चीज भेटैए ने, तऽ अहाँ सबके साथ हम शेयर करै छी। भऽ सकैए त्रुटि हर इंसानमे, पहिले कहलहुँ, त्रुटि हर इंसानमे छै, तऽ त्रुटिके नहि देखैत भाइके सपोर्ट करियौ। आओर ई नरमावला रोड छै ने, ई नरमाके रोड छै, तऽ दुनू साइडके अहाँके हम रास्ता बता देलहुँ। ई मेन मुख्य द्वार छै। तऽ जय माता दी, जय माता दी, जय माता, जय विषहरि माता।